दूगो विवाह असफल भेलाके बाद 60 वर्षमे प्रेम सार्वजनिक केलाके बाद बॉलीवुडके दिग्गज अभिनेता आमिर खान एखन चर्चामे छथि। जखन हुनकर 60 सालके जन्मदिन जखन सेलिब्रेट कयल गेलै, ओहिके एक दिन बाद आमिर खान एकटा महिला संग प्रेममे रहल सार्वजनिक केने छथि। ओ महिलाके नाम गौरी सप्राट रहल छथि। ओहिके बाद बहुतो आदमी सब आश्चर्यचकित छथि जे 60 वर्षके बाद कोना लोक प्रेम कऽ सकैत अछि। तऽ बॉलीवुड अछि, बॉलीवुडमे किछु भऽ सकैत अछि। तहिना बॉलीवुडके किछु आरो एहन एहन अभिनेता सब छथि जे 50 वर्षके बाद प्रेममे पड़ल छथि, सङ्गे विवाह केने छथि। जाहिमेसँ एकटा अभिनेताके बात करी जे ज्यादातर दक्षिण भारतीय फिल्म सङ्गे सङ्गे बॉलीवुडमे सेहो खलनायकके रोल करै छथि, आशीष विद्यार्थी। ओहो गोप्य रूपसँ 54 वर्षके उमेरमे विवाह केने छलथि। आरो किछु अभिनेता सबके बारेमे बात करै छी, जाहिमेसँ एकटा छथि नीना गुप्ता। नीना गुप्ता सेहो 54 वर्षके उमेरमे विवेक मेहरा सङ्गे अपन पूरा बाँकीके जे जीवन छै ओ काटऽके निर्णय कऽ कऽ विवाह केलथि। ओहिके बाद कबीर बेदी 70 सालके उमेरमे विवाह केलथि। हुनकर जे बेटी छै पूजा बेदी, हुनकासँ 3-4 वर्ष छोटे लड़कीसँ विवाह केने छथि। ओहिके बाद फिटनेस आ फ्रीक मिलिंद सोमन 52 वर्षके उमेरमे अपनासँ 26 वर्ष छोट लड़कीसँ विवाह केने छथि। आब भले ही बॉलीवुडके लेल छोट बात हेतै, नॉर्मल बात हेतै, लेकिन जाहि समाजमे अपना सब रहि रहल छी ओहि समाजके दृष्टिसँ देखबै तऽ ई एकटा विकृति फैलाबऽवला बात छै जेकि ओहि उमेरमे विवाह करै छथिन अपन बेटीके उमेरके जे लड़की सब छै हुनका सबसँ।